छै खाना नहेलियै धोलियै सब काज तऽ एके बेर पड़ि जाइ छै की करी। लाओ खाना, लाओ खाना। खाना भेल छै? खाना? हाँ, दियो खाना, जल्दी जाय के छै हमरा खा पी के। कहली खाना अखन कहाँ बनलै? खाना नहीं बनलै? ना। कते बेला भे गेल अखन तऽ की करै छी? खाना अभी तक नहीं बनल छी? रात वाला तीमन छै, बसिया रोटी डेढ़ गो दियौ। मने रात वाला खाइए हम अखनी? भर दिन कोई कथी करे छी सुबह से उठ के जे अखनी तू खाना नहीं बना जा, रात वाला खाइ ले। घर के लिए, अंगना के लिए, बर्तन बासन के लिए, नहैलिए, कनि मुंह कान पोछली। हाँ हाँ, मुंह कान तो पोछबे करबे, सिंगार पटार लिपस्टिक लगाबे थोड़े छोड़ब अहाँ। अगर ये सब नहीं करती है सिंगार पटार तो पहले खाना बनाने लेती है, बाद में मेकअप उकअप करती है। सुत के उठ के पहले मेकअप अल्टा पाउडर लिपस्टिक चले छै ना। अरे तऽ अहाँ नहि कमाइ छी ने खोटाइ छी, जतबा होइए ओतबा नून तेल में लागल रहै छी। अहाँके कहियो भेल कि हमर कनिया की करै छै, नहि करै छै, कतऽ से आनै छै, पूछै छी? तऽ के दै छै, के दै छै? हम नहि दै छी तऽ के दै छै? ई सब अल्ता पाउडर लिपस्टिक तऽ हम तऽ सबटा कीन के आन के देबे करै छी, तऽ फेर के दै छौ आन के? कि कोनो दोसर मर्दवा से आन के लै छी ने की? अहाँ दै छी हमरा? के दै छै? दोसर मर्दवा आन के दै छौ की? कोनो बात छै तऽ कहू कि जे हाँ दोसर मर्दवा आन के दै छै। अहाँ तऽ कुछो नहि दै छी, अपने से श्रृंगार पिटार कर लै छी दोसरा जगह से। कोनो बात नहि छै। जे आदमी कहै छै जे 2 रुपैआ कमा के नहीं घर में आनै छै, से किदनी हमरा मेकअप तेकअप देतै? हाँ तऽ कोनो नहि बात। कमाबै छै तऽ के घर चलाबै छै? हाँ, काल्हिखन हमरा से नहि पूछब कि कतऽ से क्रीम पाउडर तू आनै छै या लगबै छै। कतऽ से आनै छी, कतऽ से आनै छी, के दै छौ? हम नहि दै छी। घर के राशन उसन तऽ हमही आनै छी कीन के, जे होइ छै कम बेस करके दै छी, लेकिन दै छी कि नहि? सबटा पूरा करै छी कि नहि हम? अब जते हमर लग आमदनी छै तते ने अहाँके देब। अब अहाँ लाखों के सपना देखब तऽ हम लाख रुपया कहाँ से आन के देब अहाँके? ठीक छै, जाउ। ठीक छै, जाउ। दिमाग खराब करै छी। जल्दी आ, खाना बना के रखियो, हम आबै छी बस तुरंते गाम से घुमि अहाँ तऽ के। एना बजै छी जेना हाँ। ड्यूटी जाइ छी अहाँ। ड्यूटी नहि जाइ छी हम, जाइ छी खाली एगो दोस्त से काम छै। जकर मनसा ड्यूटी जाइ होतै तऽ सेहो नहि हेतै गौरव में बजैत होतै। की गौरव में नहि बजेब होती है? टाइम देखै छी कते दिन भए गेल, अखनी तक खाना नहि बनल छी। जल्दी खाना बना के रखो, हम गेली और फटा से एलियै। मेकअप उकअप हाँ, आबै छी हम। कान पोछऽ लगलियै की जानी, खाली खाय खाय के नहि रहै छी मनसा, बौआइत रहै छै। मेकअप तेकअप कतऽ से अबै छै, नहि अबै छै, हमरा से पूछतै। एक दिन हमरा सिन्दूर की आनि देलक। जन लगेले छलियै खेत में, आब जाइ छी घरे, खाना लेके अबै चल छल। भौजी ये कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छी? घर जाइ छियै बुच्ची। अच्छा, घर जाइ छियै? हाँ, जन लगेले छली खेत में ना, खाना लगी जाइ छी, अब जन लगी। अच्छा भौजी, एगो बात सुनलियै? किया? हमर घर जे बगल में नहि छै? हाँ हाँ। ओ जे बगल वाली भौजी छै, हमरा घर के बगल में मोटकी। हाँ हाँ। से ने ओकरा घर में भरि दिन खटर पटर खटर फटर होइत रहै छै जी। अहाँ मुश्किल। अहाँके तऽ घर सटले है। हाँ। अहाँके तऽ सुतो नहि दैत। नहि सुतऽ दै छै, की कहू, नहि सुतऽ दै छै, नहि खाना खाए दै छै, नहि चैन से नहि रहऽ दै छै। कथी होइ छै से खटर पटर होइ छै? भरि दिन दुनू मियाँ बीबी में झगड़ा होइत रहै छै। हाँ। कथी ने पता नहि कथी के लेल होइत रहै छै भरि दिन। तऽ अहाँके तऽ घर सटले में है। हाँ भौजी, हमर मम्मी नानी गाँव गेल, हम अकेले छियै घरमे। भौजी बुझलियै एगो बात? किया? ओकर मर्दाबा तऽ पति तऽ कमाइ नहि छै। हाँ। ओ जे मोटकी यऽ भरि दिन मेकअपमे रहै छै, पता नहि पैसा कतऽसँ आबै छै। कहीं मौगिया फसल तऽ नहि है दोसरा से? हमरा लागैए दोसर मर्दाबा से फसल हेतै, ताहि दुआरे घरमे एते खटपट खटपट होइत रहै छै। हाँ। बुझलियै? राति भर तऽ सुते नहि दैत अहाँके। कखनो चैन नहि रहै छियै, की पता कहू। करल जाउ ने। एक काम करू ने भौजी, चलू ने ओकरा घरे पता करै छी दुनू आदमी। चलू ठीक है, चलै छी हम। हाँ तऽ चलू ने। ठीक छै। एकरा ने उम्हरे राखि राखि के आबै छी हम घरे से तऽ चलि आयब। हाँ भौजी, ठीक छै, जल्दी आबू। बाप रे बाप, भूख से हालत खराब भए गेल छै। जाइ छी फटाफट भात उत खा लेब, ओकर बाद तऽ फेर कोनो काज करब। बौआ। हाँ भौजी, की भेल? कहाँ जाइ छी अहाँ? कहाँ जाइ छी? घरे जाइ छी। सुनू ने, एगो बात सुने में आयल है। की बात सुनने में आयल अहाँके? बात ये सुने में आयल ना हाँ। कि हाँ। अहाँके घर में हाँ। जे अहाँके बीवी है ना, हाँ, कि तो बड़ा झगड़ा करे है अहाँ से। तऽ झगड़ा करै छै तऽ ओहिमे की बात भेल? सबके घर में होइ छै। अब पति पत्नी एक साथ रहै छै तऽ ओ झगड़ा होइते रहै छै सब घर में, ई कोनो नया बात नहि छै ओहिमे। तऽ दुनू में खटर पटर होइ छै, अच्छा नहीं ने लगै छै, नीक नहीं लगै है। तऽ ओहिमे की भए गेल खटर पटर भए जाइ छै तऽ? आ सुनू ना, अहाँके मौगी जे है ना, हाँ, बड़ा मेकअप पाउडर लगेले रहै छै, ओ लिपस्टिक लाली लगेले रहै छै। तऽ लगाते ने तऽ अहाँ केना लगाबै छी लिपस्टिक लाबी श्रृंगार पटर करते ने तऽ आन के दै छी हम तऽ लगाते ने की एह, हमर तऽ सियाय दै छी अहाँ। हाँ। तऽ कमाबे ने करै छी तऽ कहाँ से आनि के दे? तऽ हम कहाँ से आन के दै छी ओ हम ना सोचब कहाँ से आन के दै छी। आन के नहि दै छी तऽ एना लगा जेबै छी, एना श्रृंगार पटार करके रहै छै ओ। सुनू ने, एगो बात बाजू। कथी? ए, कहीं फसल तऽ नहीं ने अहाँके कनिया? अहाँ देखियौ, जुबान संभाल के बात करियौ। ई बात बोलते बोलते सिर से पार जाइ छै अहाँके बात। हाँ, अहाँ केकरो से फसल हेती? हाँ, केना अहाँ बात कहि देब कि हमर कनिया दोसर जन से फसल हेतै? हाँ? अहाँ जेना अपने छी तेना सबके समझै छी की अपने सिंगार पटार करके रोड में घुमै छी छौड़ा सबके पटबे ला केना हमरा कनिया के बुझै छी की कि दोसरा जंगल संगे फसल लेतै तऽ हम तऽ अपना सियाइ ला सजै छी सवरै छी ओ तऽ दूसरा ला कहीं हाँ। सबरैत होतै तऽ की दोसरा ला समझैत होतै ओ हमरे ला करै छै सब कुछ हमरे ला सिंगार पटार अहाँ ला करै छै करै छी कि कोन ठीक कहीं फसैले होत तऽ देखनी देखिए एकरा तऽ आर कुछ फसैले नहीं होत अगल बगल के जे बोले बोल देलिए यार दोबारा ई बात नहीं मुँह जुबान से आन लिए हम कह देलिए तो हमसे बुरा कोई नहीं है हम कह देलिए ओहो ओही में के छी फसैले हाँ, छी ओही ना में के छै ई में के पैसा छै कहाँ से होइ छै जाइ हाँ, छी कहाँ से आनै छै हम आनै छी ना पैसा कहाँ से आनै ठीक, छै जाउ। दिमाग खराब कर जाओ बाप रे 3 बेर के घर अंगना भारै छियै आ तैयो लागि जाइ छै की करियै दोसर कोनो काजो तऽ नहि छै मोन नहि लगैत रहैया बैसल बैसल आइए भौजी के तऽ झाड़ुए लगबै छियै हँ बौआ बैसू ने बैठबै नहि भौजी यै हँ अहाँके घरमे भरि दिन झगड़ा किया होइत रहैया झगड़ा हँ हम बगलसँ सुनैत रहै छी एते झगड़ा होइया एते झगड़ा होइया किछु पूछैके नहि ने नींद आबैया ने किछो अहाँ सबके हल्ला सुनि सुनि के। देखियौ ककरो घरमे ढोल बाजै पीपी बाजै या चाहे कहै छै जे लाठी चलै ओकरा ने ढुका फरकी लाग के वएह देखै छै जकरा अपना घरमे कीर्तन होइ छै बुझली तऽ भौजी हमर घर बगल में छै तऽ हल्ला तऽ सुनि के तऽ कहबे करबै ना तऽ सुनै छी तऽ सुन के रहि जैती ना हमरा हमरा तऽ सुनि के रहि जइयै हमरा- हमरा तऽ दूर मे नहि छै जे सुनि के हम रहि जेबै न तऽ अहाँ हमरा ज्ञान देब अहाँके बियाह नहि भेल दान नहि भेल सासुर नहि बसली आँय तऽ सासुर कहै छै आइ नहि काल्हि सासुर नहि देखली तऽ हमरा ज्ञान बाँटाइ आइ दिअ काल्हि तऽ बसबे करबै ई तऽ नहि छै कि बसबे नहि करबै बसबै कुमार छौरी आयल ई हमरा की कहै छै जे ज्ञान दियल हमर मम्मी अइते लेकिन हमर मम्मी नानी गाँव गेल छै तें हम ना अहाँके मम्मी अबै तऽ हमरा तोप लऽ के उड़ा देत हमरा सामा में किया झगड़ा होइ छै किया झगड़ा अहाँ कोन पूछऽ वाला अहाँ कोन पूछऽ वाला से कहू भरि दिन झगड़ा होइत रहै घर में अहाँ कोन पूछऽ वाला कोन पड़ोसी आइ के छौरी आई आयल हमरा पूछऽ किया झगड़ा होइए किया झगड़ा होइए पड़ोसी छियै ने तें चलि एलहुँ तऽ पड़ोसी हमरा एक खुर्चा नून दैया हमरा तऽ दालि में किछु हैं? काला लागैया दाल में किछु काले काला लागैया। तोहे आबै यार भाता रखने तोहे आबै यार भाता रखने से हम कह दै छियौ यार फालतू नहीं बाजै छौ यार भाता रख हमर उमर छै राखे के अहाँके उमर राखे के। अहूँ रखने छियै तें लाली लिपस्टिक हाँ तऽ लगाउ ने लगाउ ने सब कुमार में यारवा वाला लगाबै छै आ हम तऽ बियाह छी तऽ भतार वाला लगाबै छै से हमरा एकरा से निकल बियाह निकल से तऽ कमा के दै से नहि छै छाड़ुआ से तऽ कमा के दै नहि छै लिपस्टिक लगबै छै हम तऽ जाइते ना, छियै ना, हम तऽ तऽ जाइते हम छियै से झाँट देबो। केहन मौगी भक थू ई देखा तऽ ई एलक आ कुमर की छौरी हमरा से हंसबाही लड़ला जे न सुनबियै से मत हमरा सुनबियै सरदुआ नहि कमाइ छै दुइयो रुपैआ जे कमैतियै तऽ ई सब जे हम करै छियै भले हमरा कहै छी नैहरा सासुर से अबैया लेकिन मनसा कमैतियै तऽ हमरा ई सबके झापन होइत ने से सरदुआ हमरा सब तरह से बदनाम केने है। टोल पड़ोस में जे एना करता नीक काम नहीं ने हाँ दीदी बैसू ने बैसले तऽ छी सुनै छी बड़ा नाम हँसबै छी अहाँ गामे गाँवमे नाम हँसबै छी हँ तऽ ना टोल पड़ोस में सब तर नाम नहीं हँसबै छी आ ये की भेलै जे अहाँ जे फसल छियै ताहि दिया कहै छी पूरे गाँवमे चाय चाय भए गेल है केकरा से केकरा से एगो है जे अहाँ जानबै ने है पागल तागल छी अहाँ हम तऽ सुनलियै खाली आ अहाँ अखन तक ले तऽ कहै छलैया कि रानी के बेटी सा जे की कहै छै जे भतार से झगड़ा होइ छै झगड़ा होइ छै तऽ ओ यार भतार धैने छै आब तऽ अहाँ खोल के हमरा कहऽ लगली कि फलनामा से फसल छै चिलनामा से हम फसल छी लोग से हाँ, तऽ आँय? फसल फेर छियै। कह दै छी जवान सवार के बात करू आ भले हमरा से बहु में झगड़ा होइ छै आ नून ला होइ छै तेल ला होइ छै कि क्रीम ला होइ छै पाउडर ला होइ छै से हम बुझबै ना अहाँ रानी के बेटी किए कहै हाँ? छियै अहाँके लाज रानी के बेटी अंगना में आके तोरे अंगना में अंगना आके में आके ना अहाँके तऽ नीक बात कहलियै ना तोरे अंगना में जाके जे हम कहबा तनिको लाजे न या रखने छी भाता रखने जा हमरा छोड़ दे तऽ रखले छी तब ने कहै छी हाँ? अहाँके हाँ, हमरा छोड़ दे छोड़ देम कैसे रखले छी अकरे भाता के जेना हम पटैने छी फेर हमरा अकरे सासुर के मुंह में जेना हगने छी लाज न होइया अकरे सात पुरखा के अपना मुंह के में हक हगने लियौ छी ना जेना अपने नहि के हक लियौ अपने ना, सात तऽ पुरखा के बाहने मुंह से में हक मारब। लियौ बढ़नी से केहन मारबे हैं नियार के निकल हमरा घर से निकल निकल हमरा घर से न कहै छै जेहन जेना चाल है, सौती न है जेहन चाल है ओहन तऽ कहबे कर न कहै छै डिहबारिन बनल देवारी मतलब टाटी वाली कही फसल छी हम की तो हमरा सास से फसल फसल चाही छी तब न तो हमरा कहै सास से फसल चाही सास से हैं? लाज हमरा सास से तो ये न है भागल तऽ मरने से मारबो तब पूछिए फसल छी कि नहीं तब तऽ फसल लाली छी कि लिपस्टिक नहि? लगाओ हाँ हमर घर वाला तोरे से खाली छी पहिले फटाफट तोरे से फसल छ की भेल ए, कथी ला हल्ला होइ छै? बाप के मुंह में हक देबो की भेल की भेल कथी ला ई फेर हल्ला करै छै अंगना में आके जाने से तो मुँह पता करबाबै छै हमरा तो गाली कथी ला दै छी हमरा गाली कथी ला दै छी सारा पूछियौ दुआर ना रे ए मारा भोग पता नहीं रे हम मर्दावा हम मर्दावा रखने छी बहरा में के कहै छै हम आके? फसल छी ककरो से के कहै छै आके? उहे की तनी हमरा क्रीम पाउडर दै छै हमरा कहै की छै? कहैया मर्दावा नहीं कमाइया त कोन अहाँके के कहै छै ई कहै छै दैया? तोरा होता हम समझा देलियै ना कि जे दोबारा हमरा साथ बात नहीं करिए फिर अहाँ घर में आ हाँ, जाइए हाँ। लाली लिपस्टिक लगलिए हम दै छी, हम तोरा दवाई दिने कह देलियै। हो गया काला हमरा मारै छै। ए, निकल तू, घर से निकल, निकल बैठ, निकल, निकल। समझाबे आयल छै। कथी समझाबे? चलते हमर कोनो तू मुखिया छी, कोनो एसपी डीएसपी छी अहाँ, कोनो सरपंच छी जे अहाँ समझाबे आबी? माने ई आबे वाला के छी हमर घर? दुनू के चलते हमर स्याही हमरा बदनाम करै छै ने। हाँ तऽ करै छै तऽ तू अपना साइड से फसल छी अहाँ। फसल छी। फसल छी अहाँ ना। हमरा कहै छै कि जे देख केकरो से तू फसल छै त न मर्दावा नहीं कमाइ छै त मेकअप। मुरी झाटा लेके नहीं मार के भगा देली। हाँ, मुड़ी झटा लके मुँह झौसा। देखिए देखिए। ए कह दै छै मगिया रे नो त मर्द त हमरा घर से भाग। जाओ जाओ यहाँ से। बुझले? साला हमरो रास्ता में जीना हराम कर, रास्ता घाट में कखनी ये भेटे छै, कखनी वो भेटे छै, कखनी के के किया नहीं पूरा रास्ता में हमरा यही बात कहै छै किया साहब। नहीं कहते? आई आई दुइयो गो रुपैया जे हम बाहर से कमा के आनतियै, जनै छी, इहे कम में कम जे हम करै छी, हमर बम्बई वाली बहिन है से साड़ी उड़ी सब पठा दैया ओतऽ से। पहिरै छै आ पहिरल भऽ जाइ छै तऽ गदिला पर सटल धरि दै छै तऽ हमरा पठा दै। क्रीम पाउडर से पाइ कौड़ी जे होइ छै, केनमेन सेहो पठा दै। सुनू ना। आ लोक के बुझाइ छै कि मर्दवा नहीं कमाइ छै तऽ बुझाइ यार भत्ता रखने छै, लेकिन हे दाता दिन करतो हे जनैत हेबो। अच्छा सुनू सुनू, एहन बात नहीं छै कोनो। आइ जे कमैती कटैती तऽ सुनू, सुनू। जे मौगी के हम परीच के टोल में उतारने छी से मौगी हमरा कहत कि तू यार भत्ता सुन रखने सुन, हम छै। की कहै छी देखियौ, अहाँ टेंशन नहि, कानू नहि, कानू नहि। देखियौ, हम जे छै ना, अब हम बाहर चलते चल जायब, सुनू। बाहर जायब, हम बाहर से कमा के आयब, हाँ, तब केकरो मुंह में बोले के जवाब नहीं हेतै, केओ बोल नहीं सकते। तखनी हम काले बाहर निकले छी, जायब दिल्ली पंजाब उमरे कमाए। तऽ हमर शपथ खाउ तऽ। अहाँ के शपथ के जे हम काले निकल जाइ छी, कमा के आके सबके देखायब कि देख हम अपना कमा के लिए अपन पैसा से अपना कनिया के हम श्रृंगार पटार करै छी। आ टेंशन नहीं लियो, खाना निकालू कनी भूख चलू लगल ने छै। कनि बाड़ी में सीढ़ी धरा दियौ। पहले खा लेती ना। अरे उठा के कोनो लऽ जेतै, चलू ने। अच्छा, आओ आओ, जाओ।